ये दियादनी? हाँ ये दियादनी। की बनेबै खाना पीना यै? ये की बनेबै? हम तऽ सोचलियै कि से दालि भात चोखे बना लेतियै, ई कथी बनै छै? की बनेबै? कहलियै दालि भात तरकारी बना लेती कथू के, आलू सोयाबीन के। अब पता यऽ दियादनी। की? कहलहुँ कि कते हरियर सब्जी खेबै ये, हरियर सब्जी खाइते खाइते ने मोन अकैछ गेलक। बात तऽ अहाँ सही कहै छी, सब दिन हरा सब्जी कथी खाउ, मनो नहि लागे, दिक लागि जाइ है के खाना खाइत खाइत हरा सब्जी सब। आब की करू आँय, एहन में तऽ मन करे बरसात के मौसम में देखै छी मौसम कते ठंडा ठंडा है, बाप कुछ रे। चटर पटर खैती। एगो बात कहियन दियादनी? की? मन नहि करैत रहे भोर के उठे। मौसम है तो बढ़िया है। हाँ। तो केना मन करते भोर के, तो मन करते रहे आर जे सुति रहू ओहि के कमल तब नहीं। हाँ। ओ से तो होइत रहे, अब इएह के कारण में कहियो कहियो लेटो भऽ जाइ है। हाँ, आ मन केना करतनि कि सुते रहू, कोई टोक टाक नहि करे, तऽ की करियै? घरमे खाना पीना तऽ बनाना जरूरी है, नहि बनेबै अपन जे बाबूजी छथिन से भरि दिन कहथिन कि ई बनाउ कनिया, ऊ बनाउ कनिया। हरदम तऽ पेटे लऽ कऽ आबैत रहै छथिन, जहाँ से आबै छथिन हरदम पेटे लऽ कऽ। पेट जरल रहै है तेना एनी टाइम करतै। आ कते दिन जे हमरा उठऽ में लेट भऽ जाय तऽ बड़ कैस कऽ खोखिया के दौड़त। आ खा के तऽ गेलै हमरा रे। खा के गेल हन? तऽ। कथी देलियै यऽ? देने छलै दालि भात चोखा। दालि भात चोखा? हाँ। ओ आइ तऽ कहूँ तऽ हमरा कहते अहाँ में कथी बनल? हाँ कहबे करतै। अखन तक बर्तने मजाइ छै। बाबूजी। हाँ। की कहै छथिन? खाना नहि खबै? बुझ अभी तऽ खा के गेलखिन कहाँ छोटकी में से, तऽ कथी खैथिन आओर? खाना खाइए के गेलखिन, हमरा में कते हिनका भूख लगै छन। अहाँ में नहि खबै? गै माय गै, बाबूजी जब छोटकी में खैलखिन हँ तऽ हमरा में राति में खा लियथिन ना। बसिया हा खाइ लए जेबै कि चटका खेबै? गै माय गै, बुढ़बा तऽ खाली दियादनी एगो बात राति कहियौ? में टटका बनेबै कि बसिया खेथिन ई? तऽ अखन तऽ जे नहि खाइ लए उएह ने देबै अहाँ। हिनकर पेट छन कि इंडिया के गेट छन? आँय? हमर पेट छै दुनू में जखन मोन हेतै रंग बिरंग के खेबै। घरवला सब, घरवला सब चल जाइए ने बंगला तऽ उमकै छियै। ये दियादनी। छाड़ मार करै कहलियनि छियै। की? की? से मन करै है कि कुछो कुछो खैती रह, तेना मन करै। खाली अपने पेट लेके लटबे नहि होइ छै आ बुढ़बा के कोनो अथी नहि। बाप रे बाप। की ये दियादनी? बुझाय कि भुखले रहै छथिन बाबूजी, कखन तो बाबूजी खाइ साँझ में इनका नाश्ता बना के हम दऽ देबनि, बुझलखिन ना? आब बेसी एम्हर ओम्हर नहि बजते हथिन। हमरा चाही अखन, शाम के इंतजार नहि करै छियै हम। आब हिनका अखन कथी खेथिन? अपने खा पी के सबटा बर्तन माजि लेलकै दियादनी, तऽ हिनका आब कतऽ से बना तऽ के फेन बनाउ। अच्छा बनेबै तऽ हिनका कहि देबनि, जाथिन तबे। तबे जाथिन ई बथानी पर। तबे हम जइयै? हाँ जाथिन। तऽ ठीक छै तऽ। जो बुढ़बा तऽ हरदम रहतन ख्याल ले। किया नहीं है, हरदम पेटे लऽ कऽ अबैत रहै छथिन हरदम। खाली भूखे लगल रहै। एली टाइम कहतन कि हमरा पेटे नहि भरैया। आ बुझथिन खाना बनाबै छै तऽ पहिले बाबूजी के दै छै काट। आँय? आ तब हम सब खाइ छी। आ तब केना आ करै छथिन? तब केना करैत रहै देखै छथिन? मजा गेलन कि माजि दियन? नहि भऽ गेलै, आराम ना ट्राई के मजबे बाद में। चल। आ की कहै छी? पता यऽ आब हम की बनाउ की नहि, हमरा सोचै छी बात ये। किया सोचै छथिन? ओहि दुआरे कि साग सब्जी खाइके तऽ मन करै नहि यऽ। देखै छी बरसात। से तऽ ठीके कहै छथिन। ये दिया दिन। की ये दिया दिन? एगो बात। कथी? झूठे के कला तऽ सोचै छै, बरसात के मौसम है। हाँ। आ एहि महीना में धान खेती में या या डोका डोका रहै के अथी उपलैत। ठीके कहै छथिन। है ना? अपना सब तऽ सोचबे नहि केलियै ई बात। आ अपन पाहुन जे छथिन चुनापुर वाला, ओ ढाले चुनालाल। जे तोतरा के बजै छल। खेलक रे तऽ खाली ओकर मजाके बनाबैत रहै। कहलियै की ओकरे फोन करै छियै? हाँ। आ कहबै ये पाहुन आउ न, अहाँके इंतजार यऽ, तऽ अहाँके सरोजनी बेसब्री से इंतजार करे कते दिन पर होइ छै बा? ओकर तऽ मन भऽ जाइ के नाम लैते मातर। कहलियनि की? हाँ। डोका कहथिन तऽ कहतै तोता थे बौदी। कहै छी ओकरा फोन करै छै, करियौ ने, कहै छियै, करियौ। डोका बेच के लेने आउ, ओनाहितो हुनका गाँव दिसन बहुते खेती उपजाबै छथिन ना। ठीके कहै छथिन। कहबै डोका लेने आउ ओतऽसँ बीच कऽ। हाँ। किया दुनू दियादिन बनायब आ ओहो रहथिन आ तीनू के मन से तीनू खाय। आदमी मन से खाय। जो तोनी बहिनी आय छब के बकनी छाल के बियाई है आ हमल बकनी छाला के एको बेल बियेबे नहीं कोले है। आय छब के बकनी देखे छे बाहे है बियाई है आराम से लहे है, आ हमल बकनी ने बाहे है ने बियाई है, छाला के खाली पहुँच के नहि रहल आ चलबै नहि आबै छी छे नहि चलैया। बुझा तऽ उठाइए ना। केकर फोन बजि गेलै? उठाइए ना। अरे कोनी के? उठाइए ई ना। तऽ छनोजनी के फोन है। आँय, उठाइए ई ना। किया फोन केलकै? उठबै दे। उठाइए ना। लो। हेलो पाहुन यौ। अले तोनी बहिनी, की बात है ये? यौ की बड खूच लागि रहल छी। दिया दे, सुनै छियै? सुनै छियै ये? यौ की करै छी यौ? ऐ की कहलबै, बकली के लऽ के थी आया बाद में चलबै छी। आइयो आय कतऽ छियै? मलबाई दुनू दियादनी एते तम छियै। हँ यौ। ती बात है, ती बात है, तैयो तैयो बात यह है, अहाँ सब मिलक के मन करे है सरवा, आउ ना। अरे भाई, हमर बतनी ने बहाई है, ओकरे हम बतू के दोकान खोले ती खेत खेती तालाब। अहाँ ने बाबे की? मलबाई दुलबाई ती बाद लाल ती ये आय हम बोल बाई छाला गाछ के किया खाई थी? आय आय हमरा लागल बकरी के साथ साथ कहूँ अहूँ नहीं। नौ बाई, हम नहीं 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 नहीं, ई सब बात नहीं। ती तो अच्छा तो की ती बात, ती बात तिया फोन तेलिए। बात ई छै कि अहाँ दुनू सरभजनी के हाँ डोका खाय के बड्ड मन केलकै, बुझबै? अले बाई। हाँ, तऽ ताहि दुआरे कहली की हाँ से डोका मारि के लेने आउ ना, दुनू दियादनी मन से नीक जकाँ बनेबै आ तीनू कोइ मिल कऽ खायब, हँसब बजब बतियाब, हँसी मजाक सबटा होतै। मौसम छै। आ मौसम देखै छियै बरसात के छै, ठंडा ठंडा मौसम। थे तो थाई बात तो आई थी, थाई बात तो आई थी, ठंडा मौसम थे और बढ़िया लग चटर पटर खाय के मन करे ठंडा मौसम में। दुबई पेट में धिया पुता आई थी। नहीं यौ, आउ ना, अहाँ कहू कोन ठीक भयो जेतै। लुबाई बकली के एने जाय चलू बाबै ला। रहब आ ओहि कात में बड़की दीदी रहथिन, एहि साइड में हम रहबै। अले तोली बहिनी दुनू थाइते त हमला त ताइपे देबियै। माँ तऽ बढ़िया जी का, आउ ना। जो बाई की विचार, अयबै कि नहि? त तीत थाई तीत थाई हम एबे तलबै तालू ती अहाँ मथाला पीत के लाथू आ हम आबै छी दोता बीत के। हम अहाँके पेटे पर मसाला पीसब। मलबै दूध तोली बहिनी आ हे ई बात नहि बादू ए कानती मथाला पीत के लाकू हम आबै छी दोकान लऽ के। अच्छा ठीक छै, राखू, मसाला की? पीसऽ जाइ छी हम। हाँ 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 नाथू आले तोनी बहिनी आय बुधा हमला थलहो देनी ते मैं दोता थाई के मन भेलै। आब ती तलियै आ कोन चीज के पेट में धिया पुता लातै तऽ भाई बतोन ले ला जेतै, ताहि दुआरे दोता पहुँचाइए दियै भाई कतौ से धुनि धानि के के करबै। हे दै छियै बकरी के आते बान्हि दै छियै आ तैं दै छियै। ए तू तल आ हम तनी आबै छियौ थाथू ते, बुझले कि नहि? पहिले दोता बितबै आ दोता बितला के बाद देबै थाथुन आ थाथुनमे दूगो थलौदनी है ओकरा से हाँ हाँ ई हूँ हूँ करबौ आ ततलबा देबौ, बुझले? आ तब तक बतूके इंतजार कर, बतू आबि गेलौ तऽ ठीक हौ, ओकरा से प्यार कलिया मोहब्बत कलिया आ ततलबा कोनो बात कलिया। हम चलै छियौ। दिया दे। हाँ दिया दे। आइ तऽ मजे मजा आइ पूछे ने कैला। हमरा पता है कैला। कियाकि पाहुन डोका लऽ कऽ आबै छथिन। हाँ। आइ दुनू दियादिन नीक जकाँ बना के आ नीक जकाँ तीनों आदमी खा के हाँ। एते पाहुन से मजाक करबै। इएह कहलखुन हँ कि हम लऽ कऽ आबै छी डोका, अहाँ पीस कऽ राखू मसाला। तऽ कहलियै मसाला पीसल लै छी हे, अहाँ लहसुन प्याज सब काटि लू किया? हाँ, हम काटि लहसुन लै छी। छिलू, प्याज काटि लू। तऽ आइ तऽ मस्ती है मस्ती, हमरा तऽ सोचि कऽ हँसी लगैए। साला दुनू कोइ मिल कऽ ओकरा बोतू बनेने रहै छी। बहुत आ लगबो करे बोतू जी का। आ दीदी, हाँ। बोलबो जे करे एते हँसी लगतौ। आ लगबो करे, पूछत मत। आ लगबो करे बोतू जी का। मोछ केहन रखने, मक्खी कट मोछ के। सरवा कते गंजन कर देबै, खाली आबऽ तऽ दियौ। खाली आबे दे। आबऽ तऽ दियौ, कपड़ा सबटा सबटा पहिन तऽ सबटा खोलि खालि देबै हम। हाँ, सबटा छोड़बै ने, बहुत दिन के बाद अबै ने, सबटा खोलि खालि कऽ चार में फेंक देबै। हमरा लोग एगो करतन कि नहि एतन धोखा दे देतन। देखै छियै आइ हम ई पित्ती पी निकाल के केस बनलियै पाहुन के देखाबै। आबे तें हम कहियै कि आज दीदी हिप्पी किया निकाललकै, हमरा तऽ पते नहि छलै कि पाहुन आबै छथिन ताहि खातिर हिप्पी कटबेलखिन। आठ दिन के बाद आबे तऽ हुनका से सामने मजाको नहि करबै आय? आ, करथिन न, कोनो भैया हियाँ रहै छन। माँ उस लगे तो कुछ फर्क नहीं पड़े, हम कतो रहियो के ना रहियो, बस एगो है नंदोसी की वह दुनू दियादनी के मन राख अरे ली। कनि पानि वाला रख देथिन न। से वह दुनू दियादनी के मन राख ली। हाँ। बुझलियै, सारा बढ़िया छिका पैंट तैंट खोल खाइल के राख दे, कहले सर रह तू ओतै आब। हाँ। रह एतै, नहि जाय लए पड़तै, जाहि देबी तऽ 4 दिन नहि जाय देबी। एतऽ रखबै ने? हाँ, ओतै कते रख। उमकै छै ने मौगी सब, अन्ना न चार मार चार मार। ओइ बाबूजी, हिनका की बाप भऽ रे बाप, लागै छै कि कथी के खुशहाली में उगै छै। हिनका की भऽ जाइ छन? एको रति हरदम बैठ उमकैते रह। लक्षण गरम है, जखनी आबै छथिन तखनी उल्टे सीधे बात उल्टे बजै। सीधे बात बजै छथिन। कखनो तऽ हरदम। नीक बात हिनका नहि बाजल होइ आ छै। कथी लए बजै छथिन? हम सब हँसी मजाक नहि करू आँय? अहाँ सब चाहि लैया के हन एको रति नीक बात सब बाजै छियै। आ हिनका कथी हमरे दुनू दियादनी पर ध्यान रहे हरदम, अपना हिनका बथानी पर रहल नहि होइ छन? नहि, बथानी पर जेना काटे ला दौड़ै है। जखन ते घर वाला चलि जाइ छै ने बिरला, आ तखन ते लागै छै हमर नाना कुदकै छी, कोइ तऽ छै ने दादी केना। ओते कुदथुन नहि, बूढ़ के हड्डी छै, टूटतै तऽ जुटबो नहि करतै। अरे बाप रे बाप, हमरे बुढ़बा के बनबै छै। बूढ़ के हड्डी जब एकदम टाइट रहै छै, जवाने के कोमल रहै छै। अच्छा। अच्छा करै छै। हमरा सबके नहि बुझल छलै बाबूजी। बाप रे हिनका तऽ बाप। कनको शरम होय के चाही कि दुनू दियादनी रहै छी, हँसी रे मजाक रे करबै, और ओ नहि तो आइ पाहुन अबै छथिन। तऽ पाहुन आबै छै तऽ की भऽ गेलै? तऽ आबै छै तऽ की भऽ हमरा गेलै? नीक होतै। नीक हेतै। हमरा तऽ और से ज्यादा नीक होतै बाबूजी। बात करै छथिन एकरा, हिनका तऽ नहि छाती फोड़ैत रहै से ने छाती फोटे। ठीक छै, हम जाइ छी। कखन तो कथी बनतै से? मसाला पीसै पीसै छियै? कथी बनतै से? आइ बनतै डोका। के औतै दोकान के? डोका लऽ कऽ। हाँ। हिनका कहलियै ने कि पाहुन अबै छथिन। ओ नमहान औतै? हाँ। ओ आब जाके पता चललै दियादनी कि अब हिनका ध्यान पड़लन। हँ। बुझलखिन। आ हिनका पता छै कथी कहै छथिन आँय? कथी? आँय, की कहै छथिन? जखन नमहान औतै ने हाँ। तऽ हमरा गदह पारि देब, हम तब जाइ छी बसना पर। जखनी की फोन छलियै बड़े काल के ने, जहाँ घड़ी ने सेहा घड़ी आबिते होथिन। अच्छा ठीक छै, जाथुन, हम हिनका गदह पारि देबनि। ठीक छै, ठीक छै। जाथुन। अरे तोनी भाड़ा के बाबूजी। ओ नमहान, गोल लगतिए। गंजी ने किया पेन्हलियै नमहान? गंदी ए बुलबा पादल बदल गंदी नहीं पहनती ना हम। हाँ, वो नहीं तो बलता के तमे कन भीज है गंदी। तऽ भीज जाइ छै तऽ की भऽ जेतै? तऽ फेर सुखि जेतै। ये पुलवा नहीं तो पादल है, हम लोग तो तुम पादल है, बात तो नहीं। नमहान, अहाँ पागल छियै, रास्ता पे आयल हेबै तऽ लोक की कहने हेतै? हम नहीं एलियै चलो। ससुरारि आ तब एलियै ना। बाबूजी, बाबूजी, हम बतली तलबैत एलियै ता थलुआ दिनी हमरा फोन चलते ता कल ते जोता लेते आबै ले, ते जोता लेते दाल आनतियै। हाँ। बहुते या डोका ने। हाँ। एतनी की हेतै यौ छोड़ा के तऽ एते आ ते एतबो हेतै तऽ भूजि के एते तऽ एतै। से तऽ आबि जेतै। हाँ। दीदी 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 की यै? के माय के साला आबि गेलै। चली बनी। बड़ देर लगा देलियै, की बात? हाँ। ए, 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 ए। गै, केहन लगै देह दशा इद्दत के न उदालू, इद्दत के न उदालू। आयो सिंदूर ते किया करै छै? मक सरवा कह के चल आंगन में। बियाह केलियै की? तनु ना, तनु ना। आंगन में चलू, चलू, चलू। हाँ। तनु ती धोने की तेंदुल हम ऐठवा लेते ने तिये। हाँ। ती हमर तनिया एतमे ते तेंदुल तो नहीं है, बुझलियै? ताहि दुआरे अहाँ कऽ लेलियै सिन्दूर? हाँ। आरो कोई ने गै सरवा कह के एक नंबर का खेला कराय दू जा। दा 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 दा। केहन छै यहाँ यो? आइए ढोका लक। हाँ, एलुआ ना। छोटकी थारी लाओ, थारी लाओ। अरे तली बहिनी कुर्सियो के पकड़ ला, कुर्सियो ये। चलो दिनी तब हमला तो हम नहीं लेते ये भाई। खेला करा कहीं के वाह। ये आओ तो तेला। यौ पीछे घुमू, बैसू। बैठू। बैसू ने। बैठू। बैठू। दू तोली दो भाई, अरे बैठे दिया ना। बैठू, बैठू, पहले ढोका देखो छोटकी। हाँ, रे मेरे सरवा ढोका लक। गई आयो दीदी एगो बात कहू की इतना डोका में चार आदमी के भऽ जेता सही में यो खेलक रा अतबे डोका में चार को के भऽ जात में अहाँ के ससुर कहै छलखिन कि हम डोका के चूस चूस के खेबै मोर पाहुन लऽ के तैमे अबै है अतबे सरवा की होता है तनी बनी एतबे देबै ती एते एते मौती तलतै आ एते धन दऽ देबै एते भैये देतै धन तो मतलब ज्वाल द ती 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 के तालू ती के तालू ढोल दिया कोई गुलबा दम दूतरी ने त त्या त अपने नहीं या आइयो बहुत के छुटकारा के मन नहीं करत रहा ई की केने छियै कपार में सिंदूर दुनुमा ती तालू ततन ती तालू ती तालू ततन ओ हाँ अहाँ के घर वाली कन्या के ने सिंदूर करते ओकरा साथ यही कर ले छियै आइयो ती गंजी नहीं पहन ले छियै दुनुमाई दंदी नहीं त थोते ना सरवा हिलत गंजी नहीं पहनब त हिलत ओ भाई दूध तो नहीं बन दो भाई आइयो ओ। एगो बात सरोजनी सब लाबे के मन नहीं ई करत कथी रहैया। ला नाराय में लटकले छियै तोनी बनी आ तो नहीं पता नहीं पता कथी दुलबाई आ तब तो पादल थी पादल पेंट दिया थतान तय पेंट दिया थतान तय ई डोली लोती देते ना आय दुलबाई तोलू ना खो कहीं के नहीं नहीं आय अच्छा भैया ती धिया पुता कहिया होत हाय बोतु के बकरी के साथ साथ हमरा लगल अहूँ बाजि जेबै ये दिया दिन धिया पुता त ई अपने त धिया पुता केना होते इनका दुलबाई केना तो ले दे दांत फाड़ने थे आय त दांत ने फाड़िए त कथी फाड़िए अहाँ के पैंट फाड़ दो अहाँके माँ से मजाक नहीं कर सकै छियै नहीं कर सकै छियै धो तो नहीं नहीं कर सकै छियै पेंट फाड़ दिया ने आइ अहाँ से मजाक नहीं कर सकै छियै अहाँ तऽ ना दोषी ना आइ मालबाई पकड़ तकरा देख ओह उठ ऊपरे बाप कते तंग करे छै ने लम्हन मार के चले जाय बाबूजी हर चीज में के खोल खाल देलकै हिनका की होइ छन की होइ छै? पठानी पर लम्हन बच के रहो कैला बच नहीं तऽ फंसा लेत से कहि दै छी हिनका बड़ मिर्चाइ लगै छौ तेल पुतौ ता थाई कत बदमाश छै ने सही के फंसा लेत दूध तो निकल त तन्नाते नहीं तन त हिनका की होइ छन जाथिन के जाथिन पठानी पर हां खानी पर नन दोषी हमरा नहीं देखल जाइया ते नन दोषी है त मजाक नहीं करबा हिनका की होइ छन हिनका क्या करे फटे छन हिनका जेना एखन हमरा मजा कैल जाइ छै सौंसे खोलि फालि के चल जाइ छै हमरा पूरा कपड़ा खोलि हमरा देलकै। मन के नहीं तो मजाक करे हिनका की छाती फटे छै हां हमर मन हे। पूरा खोल देबै त कथी होतै हे है पेंट ने पेंट बाप रे बाप। देखी खोल लिअ देखी देखी जाथुन न हिनका मन लगै छै त हम कथी करियै ना हमरा बाबूजी मन के लागै नीक छै, लगै मन लागै छै। हिनका मन लगै छै न त स्वाद बाहर चल गेलियै ने तऽ उमकै छियै त कथी मत थे तब थोते है तल था ना अपने मोदी तक थोते थे ताना इएह बाते छै ई जाथुन ई जाथुन पछाड़ी पर माए जाथुन ना ओना नहीं ताना जाथुन ना ई ठीक छै हम जाइ छी तब दू कनी के हम हम के करियै दमिया के थी करियै? दमिया थी हम के करियै? आई धन पे के करू हम आब करू की बनी बनी के बनी बनी ते ए ए ए देख दे तू हम तैन जा तैन जा तैन जा खोलू त खोलू त दे मोबाइल आ तैन जा खोलू तैन जा हम छोटकी खोलू खोलू ने एकरा सीधा कर दू का सीधा कर बाप ने दो भाई खोल कर तो दी ते खोलू अरे बनी ते हाय आनिया फेन देखो हम तीते तीते दे कथी कर देबै आ थोलू ना कैला आ गोल लगे दी कैला गोल लगे दी आ दे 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 भाई हम जाइ छी हम जाइ छी हम नहीं ना कम से कम छोड़ दे नहीं नहीं हम थोक पियन ले अब घोल पर पानी बनी हाय अहाँ तब की तू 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 ताकै छी हाय अहाँ तब नीक तला दे या यो थलकान दै थातुल में दूगो तीन गो थलो देली ना हाँ ताइया नहीं ते गंजन कौन देत ताहि दुआरे अपने तबके कहै थी ओलिया के जाब थाथुन नहीं तहन देखब अहाँ तबके नहीं नेना देत जेनाकि हमरा लेना देने छै बुझलहुँ कि नहि बुझलहुँ ताहि दुआरे छमैल के जायब छमैल के।